हॉर्न पो पो। के किया कानै छे, किया कानै छे नुनु तोरा फुक्का किने देबो। अच्छा। सुंदर लड़की देखी शादी करे देबो नुनु चुप चुप। आइएगा कि किया कानै छे, किया कानै छे, किया कानै छे नुनु तोरा बैलून किनी देबो। सुंदर लड़की देखी शादी करी देबो नुनु चुप चुप, नुनु चुप चुप, नुनु चुप चुप, नुनु चुप चुप। किया कहनै छे, किया कहनै छे, किया कानै छे नुनु तोरा बैलून किनी देबो। सुंदर लड़की देखी शादी करे देबो नुनु चुप चुप, नुनु चुप चुप, बौआ चुप चुप, सोना चुप चुप। आगे साथी में, आगे साथी में, आगे साथी में हमें चार चक्का गाड़ी लेबो। गाड़ी पर बैठी के हॉर्न बजबो। सोना के हवा आज तू है सनम मेरा प्यार वे मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार वे मेरा दिल तेरा आशिक। हाथ धरो जब देसी हराम रे, भीतर के मन हतार जब। ओहो। हेलो। सोना। और हमारे मिथिलेश फौजी जी की तरफ से फिर 501 रुपए का पुरस्कार है। विनोद कते विनोद माल ले गए तू एक बेर दे दे हमरा। अच्छा कोई बात नहीं। लाखों मेरे एक दुल्हनिया खोज देबो तेरी मन कनिया, रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। एक मिनट की कहले? कि लाखों मेरे एक दुल्हनिया, अच्छा, आरे खोज देबो तोरा निमन कनिया। हाँ। हेरे रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। गे है सोना कि कोई कहै छै औका बौका, आगे कोई कहै छै पागल। राति भरा चीना दासे रहै छियै जागल। सही बोले छी। आगे लेकिन सुन ना, कुछ दिन बर्दाश्त कर, तोरा सोनमो से खूब सुंदर कन्या खोज देबो। एते सुंदर खोज देबो ना, मिश्रियों से ज्यादा मीठ लागे। हे भौजी शादी कराई दे। हे भौजी अरे शादी कराई दे मोर, गोरवा धो धो के पीवा सोर। सुन, अरे लाखों मेरे एक दुल्हनिया, हेर खोज देबो तोरा निमन कनिया। आ रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। आगे कोई कहै छै औका बौका, कोई कहै छै पागल। राति भरा चीना दासे रहै छियै। सुन हमर बात दे, हमर बात दे, हमर बात दे मन तोरे गोरब दबो। हमर बात जे मनबे तोहर गोरब दबो। दवाई दे। सुना मंचे पर पैर दबावे लगे। बोल। सुन कि बिहा करे गाड़ी लेबो हॉर्न बजबो हॉर्न पो पो, हॉर्न पो पो, हॉर्न पो पो। कहनै छी, किया कहनै छी, किया कानै छी नुनु तोरा बैलून किनी देबो। सुंदर लड़की देखी शादी करी देबो नुनु चुप चुप, बौआ चुप चुप, सुगा चुप चुप। हम न जाहिब ससुर घर में, हम न आरो कुछ दिन धीरज धर, बेसी जल्दी नहीं कर, तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके ओ पढ़े। कहै छै नहीं पढ़बो, बियाह करबो, नहीं तो हम पागल भऽ जेबो गे। की कहली, कहने एक बेर? कहै छै हम बियाह करबो, नहीं तो पागल भऽ जेबो। कि कही गेलै बात एगो संतो, की बहु कही गेलै बात एगो संतो, अरे बहु बिना के करो नहीं बनतो। कि आरो कुछ दिन धीरज धरे, अरे बेसी जल्दी नहीं करे, आ तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके ओ आ पढ़े। आगे सुन, देखी, सबके बियाह भऽ गेलै। अच्छा। हाँ, हमरो मोन आब बियाह करे के करे छै। अहिनो जाड़ के महीना आबि गेलै से। सुन ना, कि कुंदन भैया के आगे बहु बड़ी सुंदर। पुष्पा रानी? आगे। देखने चाहिए। आ कुंदन टकला के बहु बड़ी सुंदर। आ श्रीकांत का? कियो कारा देखी के मन भेल गे छुछुंदर। आ श्रीकांत के कौन छै बढ़िया? दुई गो बहु छै, दुई गो बहु वाला चरित्रहीन होइ छै। ऐसे ओकर दोनों सुंदरे छै। देखिए, पत्नी एक हो और उसके पीछे अपना जीवन लुटा दीजिए तो उससे अच्छा कोई नहीं होता। ओहो, क्या बात है! पति केवल पत्नी से प्रेम करे, पत्नी केवल पति से प्रेम करे, वह उचित वही होता है। अब 10 जगह मुंह मारे वाला के कोनो वैल्यू आप तब अपना बीवी से डरा रहे हैं, बीवी से डर रहे हैं कि कहीं दूसरा शादी करेंगे, हमको खा पका के नोच के खा जाएगा। मजाल है। और जो ऐसा बोलता है, उसी का दो शादी होता है। क्या कुंदन जी, सही है ना? हाँ। हम एके गो बियाह करबै आ ओकरे लए के सब दिन रहबै। वीडियो बना कर रख लिया, जहिया करते ना दिखा दे के। सार तोर चैनल उड़ा देबो हम। वीडियो बना के रखे के छै। हाँ। आइए कि कुंदन भैया के बहु बड़ी सुंदर। और की कि ओकरा देखी के मन भेल गे छुछुंदर। अरे गौरव भैया के बहु बड़ी सुंदर, ओकरा देखी के मन भेल गे छुछुंदर। ए, हमर बात जे सुनिए। हमर बात जे मनबे, तोहर सब सही लेबो। ओहो। जे जे तू कहबी सब मानबो। कोई केतनो कोई केतनो बोले तो तोरा झांसा में नहीं अइबो। बिहा करी गाड़ी लेबो, हरन बजेबो, हरन हरन बिया गानै छी, बिया गानै छी, बिया गानै छी। नो तोरा बैलून किनी देबो, सुंदर लड़की देखी शादी करी। नुनु।